कनिक नॉर्मल में बजबी ना तऽ कंठ पर चढ़ि जेतौ। अच्छा। हम तऽ देलहुँ मैथिली में रहि फेर। अभी और रोटी के ऑर्डर दऽ चुकल छियै। एक दिन में कए गो मतलब टपा दै छियै? हम दू आदमी में 35। देखै छियै साबुन से साफ कऽ कऽ रोटी एतऽ खायल जाइ छै। नहि नहि नहि, लड़की वाला भटक जायत, भागि जायत लड़की वाला। सुनते 20 गो 25 गो रोटी खाइ छै के टिकते हो। देखो इतना सुंदर सुंदर रोटी कहीं तो दीदियों नहीं बनाती है, इतना सुंदर रोटी हमारे सोनू बना रहा है। की हाल चाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। अभी छी हम दिल्ली में और दिल्ली में एकटा बाबा के ढाबा पर खाना खाए के लेल एली है, ठीक छै। एहि दुआरे एहि ढाबा पर एली है कि बिहारी चीज के एकटा फीलिंग भऽ रहल छै, मिथिलांचल के फील दऽ रहल है ढाबा। राति के जे खाना पीना जे छै एहिजे हेतै और एहिके बाद जे छै रूम पर चलबै। साबुन। अच्छा ई साबुन है। ई साबुन को हम इस पे डाल के रोटी धो रहे हैं, मिला मिला के खाते हैं। देखियो रोटी में बटर लागि रहल छै। बटर मतलब साबुन। साबुन, एकरा साबुन कहल जाइ छै। कथी के, भैंस के अथी के छै कि मतलब गाय वाला? यो ऊँट के, ऊँट के, ऊँट वाला छै। लेवल कितना है? 5.5। देखै छियै, आएंगे ना। एसिडिक है कि बेसिक है? देखियो डॉक्टर सब छै। एसिडिक कितना लेवल का होता है? 7.5। हाँ, न्यूट्रल कितना होता है? न्यूट्रल 3। 7 पे होता है कि 7 पे होता है? 7। हाँ, तो एसिडिक उससे ऊपर कितना का होगा? 7 टू अब कितना होगा एसिडिक? उससे नीचे अरे, बेसिक भूल होगा। गए। एसिडिक हो जाएगा तो भाई कहाँ से तुम नहा पाओगे? मैं भूल गया। देखियो एहि डॉक्टर डॉक्टर सबके देखै छियै, एहिसँ हर चीजके कहै छै पी एच मान एकर की छै नहि छै। हमरा तऽ कन्फ्यूज भऽ जाइ छै यौ डॉक्टर सबके बात सुनि कऽ। गाम से आबि कऽ सब दिल्ली में डॉक्टर बनि गेलै की यौ? झोला छाप डॉक्टर बनाना इसको तो अभी ऑलरेडी डॉक्टर है ही तो। नहीं, बड़ा वाला झोला छाप डॉक्टर। अच्छा, डिग्री वाले बनेंगे। डिग्री वाला। डिग्री वाले। अभी डिग्री करेगा लौंडा, बंगाली डॉक्टर का डिग्री। अच्छा। खाना को आता है। खाना में की सब छै? मटर पनीर। देखियो मटर पनीर, तरुआ मिर्ची और मिरचाई गामक, गामक तोड़ल मिरचाई, मिथिलांचल वाला फील दऽ रहल है। मुरई काटल आ बीच में नींबू आ ऊपर से नमक कनि देखै छियै नमक वाला डब्बा छै, अपन स्वाद अनुसार नमक दऽ कऽ और घी वाला रोटी। की चाही, मतलब पूरा फील मिथिलांचल वाला आबि रहल है। अपन रसोई छै। अपन रसोई छै। आके देखो फिर टेस्ट पता चलेगा। केना के टेस्ट छै यौ? डेली खाते हैं, आदत हो गया है यहाँ का। रतीश को अगर हाँ। हफ्ते में 6 दिन पनीर नहीं खिलाओगे तो ये हाँ। कमजोर हो जाता है। अच्छा। गाँव गया था, 15 दिन के लिए रह के आया। अच्छा। कमजोर होके आया तो वहाँ पनीर नहीं। गाँव में कमजोर हो गेल। पनीर हिनकर फेवरेट खाना छै नहि? हाँ, वैष्णव आदमी के की चाही? वैष्णव आदमी छथिन तऽ हिनकर हिनका पनीर चाही। शुद्ध शाकाहारी। शुद्ध शाकाहारी छथिन तऽ मटर पनीर छै, एकदम जबरदस्त है। पूरा फील जे छै ने घर आंगन वाला, घर आंगन वाला फील लागि रहल है आ बहुत मजेदार बनल छै। बड़ा मोटगर मूली है वो। चचा के मूली देखियो कते बड़के मूली छै। हाइब्रिड वाला है चाचा? हाइब्रिड वाला है? अच्छा, गाँव के सुविधा है। तब रतीश जी की अहाँ कहै छलियै रास्ता में एबे जे गोरी हमर मिथिला में, तऽ कथी कहलियै? टूटतो गुमान सहरसा जिला में। अरे कॉपीराइट। अच्छा, विदाउट नमक नीक नहि लगतै ने, ताहि दुआरे जे छै बड़ा करू करू गाँव वाला टेस्ट। मूलियो जे छै करू करू छै। गामक मूली छै। गाँव के तरुआ मिर्ची, तैर कऽ मिर्ची खाय वाला। कोन होटल में देता अहाँके तैर कऽ? एतऽ नहि देब, दिल्लीमे नहि भेटल जल्दी। सब जतऽ खाइ छियौ ने सब जगह तरल मिरचाई खाइ छै। कत्तर पहिले ही कहि देली तरल तरल मिरचाइ चाही हमरा। रास के बात बताउ। कहू कहू। अच्छा, हमरा सबके एक कटोरी तैर कऽ मिर्ची दै छथिन। सुनि नहि ले। हमरा सबके जते खियाइ खियाइ नहि खियाइ है तऽ हाथ उठबै छियै, हाथ धोअके बहाने बाहर गेली, नीचा गिरा देबै, चलि गेली। अगर ज्यादा नहि हेतै अगिला दिनसँ ने, मतलब बचि जेतै अगिला दिनसँ कम कऽ देतै मिर्ची। अच्छा, देखै छियै ई सब दिमाग कनि कनि लगबऽ पड़ै छै जे। बिहारी बुद्धि यूज करऽ पड़ै। बिहारी बुद्धि सबसँ बड़का बुद्धि छै एहि दुनियामे। बिहारी बुद्धि नासा के साइंटिस्ट ओकरा सामनेमे फेल भऽ जाइ छै। मिथिलांचल सर्वोपरि छै सबके। हर जगह आदत भऽ गेल छै जे ओ स्कैन करऽ समस्या ई छै। कुछ भेल तऽ तुरंत स्कैन निकाल। मतलब कि फोन एलासँ मतलब फोन पे सब चलला छै, जहिया से डिजिटल पैसा के खर्चा बेसी बढ़ि भऽ गेलै। जहिया से डिजिटल भेलै फोन पे कऽ दै। गामोमे देखै छियै। गामो घर में बाप रे बाप, पान गुटखा बीड़ी सिगरेट सब दुकान पर फोन पे लागल। 5 रुपया करऽ करतै कथी, लाउ ने फोन पे कऽ दै छी। देखियौ ग्रेवी आओर आबि गेल छै। 3 आदमीसँ छियै ने, देखै छी ने लाजवाब ग्रेवी। चलते 20 गो रोटी आरो 20 रोटिया मामा छियै। बाह रे, 2 बेर 10 बस देलहुँ आ 1 बेर 5। मतलब मिथिला के पहचान नहि छोड़बै ने? नहि, किएक छोड़बै? गाँव में नहीं कहले केकरो कि अते रोटी गाँवमे खाइ केकरो छियै। नहि कहि नहि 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 लड़की वाला भटक जायत, भागि जायत लड़की वाला। बियाहो नहि होत। सही बात। सुनते 20 गो 25 गो रोटी खाइ छै के टिकते हो बाप। अभी एके गो बियाह भेल, अभी 4 गो बियाह और करऽ के है। हाथ में ही नसीब ये लिखा है कि 5 गो विवाह होते हैं। और करबै? दहेज मिलते ने महाराज। तऽ देखब ई वीडियो सब तक पहुँच जायत तऽ फेर कोनो दिक्कत नसीब एकरे छै विवाह करऽ। कोनो दिक्कत तऽ नहि ने? कोनो नहीं, कमाई के लिए छियै, घरे वाली लगी ने। अभी तक 40 टा रोटी जे छै खत्म भऽ चुकल छै। देखियौ छियै थाली खाली छै, इहो खाली छै। आ मिरचाइके देखियौ लाइन लागि गेलै, कए गो 4-5 गो मिरचाइ खत्म भऽ गेलै। देखै छियै पूरा कटोरा खाली भऽ गेलै। ई तरुआ हमसब छोड़बै नहि, तरुआके खत्म कऽ देबै। अभी और रोटीके ऑर्डर दऽ चुकल छियै। एक दिनमे कए गो मतलब टपा दै छियै? हम 2 आदमी में 35। बाप रे बाप, बहुत कम खाइ छी यौ। चाचा साबुन दे देना। साबुन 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 मूली भी। मूली आ साबुन देखै छियै? चाचा साबुन देलखिन हँ। साबुन में कवर लागल है। बार ऊँटक घी छै। आब एकरा नंगा ऊँटक घी छै? ऊँट के घी छै। आब एकरा आब नंगा करबै। देखियौ नंगा कऽ देबै। अच्छा, कपड़ा उतरि गेलै। ऊँट के दूध के बना अभी सेक्सी लागि रहल है। एकरा रगड़ि देबै ओहिमे? एकरा रगड़ि देबै। वाह, देखै छियै साबुन से साफ कऽ कऽ रोटी एतऽ खायल जाइ छै। पहिले पीला संग जाइ छै। तो एहियो खेले पिला जाइ छै तऽ एते खा लू जे एक बेर। आब काल्हि के देखलक, काल्हुक दिन कतऽ बिततै। बात तऽ अहाँके जायज है। दबा दी, जखने मौका मिली दबा दी। ग्रेवी के अहाँ सब कलर देखैत हेबै ने तऽ ओहिसँ अहाँ सबके मोन ललचा जाइत हैत। देखियौ, देखै छियै? देखियौ फेरसँ रोटी एलैए आ ई 50 प्लस में आब जा रहल छै। इहो साबुन के रहऽ दिअ के नहि छै, इहो साबुन के खत्म कऽ दिअ के छै। मतलब अब तक जे छै 2टा साबुन खत्म भऽ चुकल छै। 25टा रोटी के 1टा साबुन साफ कऽ दै छै। 50 से ऊपर अभी चलि रहल छै। आब तऽ फूल भऽ चुकल छै, कंठ तक भऽ चुकल है, लेकिन खींच दै छै। महो महो भऽ गेलै। मोए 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 अभी बड फेमस भेल छै ने। डिमांड छै जे नींबू के। 10 रुपया में कएटा? एक बार वो छोटे छोटे अथवा टाटा। आ गाँव में जमीरी नेमो हुई है और लोग पूछे नहीं 2 रुपये हैं, तभी तो ही दिल्ली है। सही बात। साला यहाँ सब लूटता है, यहाँ गुजारा भी हर किसी का नहीं है। साला बस दिन काट रहा है। इतना बड़ा जब घर में रह रहे हैं, इतना बड़ा घर में जो गाँव में माल जाल बना रहा है, यहाँ बस दिन काटते हैं। कनिक नॉर्मल में बजबी है तो कंठ पर चढ़ जेतो। अच्छा, हम दोनों में तो मैथिली में रहेंगे फिर। अच्छा, हम बड मैथिली प्रयोग करै छी। नीक करै छी। अहीं सब छियै मिथिलांचल के भविष्य। केकरो गरिया देलहुँ मैथिली में। ठीक करै छी, सार बुझतै थोड़े ने। ऊपर में पुछलहुँ की हाँ हाँ क्या बोले, नहीं बुझ भी रहा दे। गौर करब कहीं मिथिलांचले के नहीं हुए, रपटि देत। मिथिलांचले के नहीं हुए जकरा अहाँ गरिएबै से। ओ तऽ कपार पर पढ़ा दै छै जे मैथिली से रहने सहन से बता दै छै ने। तऽ गरमा गरम रोटी बनि रहल छै। देखो इतना सुंदर सुंदर रोटी कहीं तो दीदियों नहीं बनाती है। इतना सुंदर रोटी हमारे सोनू बना रहा है ना सोनू? साला दीदी के हाथ का भी ये नसीब ना है रोटी खाना। अरे बाहर मेहरारू बनाएगी। देखिए चाचा बाहर मेहरारू बनाएगी। देखियौ कते नीक रोटी बना छथिन, फूलल फूलल। ठीक छै। वाह, खाना पीना जे छै पूरा तंदुरुस्ती से भेलैया और एते खा चुकल छै जे की कहू, मतलब कंठ तक भऽ, मिथिलांचलमे नहि कहल जाइ छै कि महो महो भऽ गेलै, मतलब एक नंबर, मतलब कंठ तक भऽ गेलै। एहिके साथमे ई ब्लॉगके समाप्त कऽ रहल छी। तब तकके लेल धन्यवाद।